के घर में। हाँ, ई रहता पक्का के तोहर घर। माय बाप मुँह रह देखने छी रहल गे? हम नहीं मुँह रहब। देखने छी जे तू? मुँह देखने छी हाँ? ते दुआरे कहै छियौ। जे नहीं बनेबही तऽ हम जाइ छी झोरा ला, नैहर। झोरा ला। झोरा ला की हम तोरा जेबे बाद में करब। कही ना बाप के। हाँ, बाप के कही। बापे भरोसे बियाह केलही रौ। और हमरा बापे भरोसे बियाह केलही। अच्छा। अच्छा की? तोरा बाप कहने रहो ने तिलक देबै, देलकौ गे? हाँ, आगे ओनाही- राख लेलकौ ओनाही पैसा। गिनते रहि जेबो नहीं देलकौ तिलक। पैसा, नहीं देलकौ हाँ, पैसा। ओनाही गिनते रहि जेबो। गिनते हाँ, रह तऽ जा तो तक तू नहीं पक्का घर बनेबो। में रहते रह जेबे। हाँ, तऽ जा तक रहबे, नहीं बनेबो बना दो घर। पक्का घर बना दो, एसी लगा दो, हाँ। फ्रिज लगा दो, तऽ जा तकर तक बाद नहीं रहिया बनेबो महारानी घर जकाँ। पक्का, का तक नहीं रहबो। झोरा ला। हमहूँ जाइ छी नैहर। नैहर जेबा। हमहूँ जाइ छी नैहर, नैहर नैहर मे रहब। हाँ, रहिया लऽ छत जो पर, झोरा, ठीक रहिया छै छत ने? पर नैहर में। हाँ, रहबे हाँ, करब। केना भात भौजा रहबे सब जे भगा करब। दै छौ गे? हैं? हमरा तोरे सन समझी रौ। हमरे सन हाँ, गे। जेना अपना घर भऽ छै तेहन दोसरक गे घर होइ जेहने छै। घर छै तोरा हाँ, महारानी हाँ, जकाँ राखै छियौ। महारानी जकाँ तोरा राखै महारानी छै। जकाँ राखै छियौ, हाँ, बुझलही? अपन माय तऽ हाँ। महारानी जकाँ रहिते नहि छै, अच्छा। हमरा महारानी जकाँ राखै छै। मारियो, हाँ, मारियो टुनकी तोरा, बा, हम देखी ने मारियो। मारतौ, देखी नहीं ने मारै छौ ना, मारतौ। नहीं मारै टुनकी छौ बा तो ने देह- घर तो नहि देह बनायल जे छै ने होइए। कटा रहल छौ। माटिक घर मे तखन हम जिंदगी निभारी। हिनकर माय रहि गेलनि, हिनकर दादी रहि गेलनि, तऽ हमहूँ इएह घर मे रहि जायब। तू कतऽ टुनकी रहबे? वाला। तऽ करिता हम ने नहि छौ। रहब, तऽ करिता नहि पक्का रहब। वाला घर लगमे। हाँ। सएह ढूंढि ले तऽ पक्का वाला हाँ, के। तऽ हम से कैला- नहि ढूंढ लेलियै पक्का वाला घर तऽ बाप के। के तऽ कहती। जे ढूंढलियै तऽ तोरा बस के बात नहि छौ नहि टुनकी छै, बा। नहि छै। हम जाइ छी नैहर। न- न- हम नैहरे मे आब हमरा रहब। तऽ बियाह कऽ लेला नहीं हाँ, जा देबो। जे। पहिले करिते। टुनकी वाला। जे एकर माय बाप कहै छै, हाँ रौ। से करैया। हाँ रौ, अपन आगे- बहिन के जेना तोहर माय सिखाबै छौ, तेना हमरो माय के सोचै छी। अरे टुनकी बा तू तऽ हमर देखलियै? जिंदगी खराब कऽ देला रौ। खराब कऽ देलबा। रे टुनकी वाला। ओह। हाँ रौ, टुनकी बा नहि तहन एगो घर नहि बनायल होइया। सबके छै पक्का के मकान, सबके छै। आ ई टुनकी बा के नहि एगो करबो। ओएह माटिक घर आब तऽ मे। और नहि करबो। आब तऽ मौगी, हम आब नहि और नहि रहबो। करबो। तोरा नहि पक्का वाला रहबो। घर चाही हम तोरा ना? नाक कान कटा देबो, हम नहि रहबो एहि घर मे। नहि रहबे? हम माटिक घर मे नहि रहबो। तोरा नहि जा देबो नहि। हम जेबो। नहि, केना जेबही नहि? जेबो, देखैत तहन रही। हमरा से तलाक लऽ ले आ हाँ। चलि जो। हाँ, रहिया तलाक नैहर में। हाँ, नहीं। रहिया पक्का वाला हाँ, बड़ ढूंढिया नहीं अपन। बनेबो तऽ हम नहीं रहबो। हाँ, तऽ हमरा से हाँ। तलाक ले एना आ केना जो। तलाक दऽ देबो रौ? हाँ, एना रहऽ केना पड़तौ। तलाक दऽ हम देबो? जेना तू रहबो। पक्का के घर तोरा बनाबऽ पड़तौ। अच्छा, हाँ, अच्छा बनेबो। की? हाँ, तऽ बना लेबो। हाँ, रुक, हाँ। एकटा बात कहै छियौ हाँ, तोरा। की बात कहै तोरा छौ? आराम कह ने रौ। आराम से कहै छियौ। हाँ, की? कहलुआ जे हाँ। अपना माँ के फोन करही, ठीक छै? आ माँ के कही जे एना जे छै हमर सैं हमर घर वाला कहै हाँ। छै जे पैसा दऽ दिअ आ हाँ। हम जे छै घर बना ले, बाद में तोरा जे छै मुँह पर फेंक देतौ। अपने माय के जे हमर घर वाला पैसा मांगे छै, अच्छा। से की हमर माय तोहर कर्जा खेने छौ? कर्जा खेने हाँ? छौ। हमरे कर्जा माय के खेने छौ। भरोसे भेलहीन। हमरे माय के भरोसे तोहर माय तोरा से बियाह जन्म केने छौ। देलकौ। तोरा पक्का हाँ? घर में तोरा रहऽ के हाँ, छौ। पक्का घर में एसी तोरा तोरा लगाबऽ रहऽ के के छौ। छौ। हाँ तोरा रौ। शौक छौ हाँ। जे छत पर जाय गहूम पसारी। हाँ रौ। बुझलियै? हमरा नहीं है शौक। सबके देखिन ककरा नहीं छै पक्का के घर, तोरे एहन केओ नहीं छै रौ निर्लज्ज पतित। निर्लज्ज, हाँ रौ। निर्लज्ज, निर्लज्ज हाँ रौ, कहबा गे। टुनकी वाला। निर्लज्ज, देखी ने मारियौ, टुनकी वाला, मार के मारियौ। देखी ने टुनकी वाला। मारबो तोरा तऽ तोरा हाथ घर पर पर। केहन के बीमारी धरा देबो मारबो रौ। तऽ तोरा घर तोरा पर। हाथ पर केहन के बीमारी धरा देबो से तू देख लिहन। तू अखन तू मारि रहल छी ना हमरा टुनकी वाला। तोहर माय बाप तोरा नहीं मरलको ने बच्चा में, हाँ, तैं तू रे, रहै टुनकी गेलियै। वाला। चल, चल, हाँ, चल। टुनकी बा नहीं तर हमर माय बाप के टुनकी बा। परतर करै छै। बजर खसुआ। बजर खसुआ बा, इएह माय बाप झटुआ नहीं सिखेने तर। छौ, ने गे? हाँ रे, तू टुनकी केहन बा, छी? तोहर माय बाप सिखेने छौ, आ हमर माय बाप नहीं सिखायत टुनकी बा नहीं तर। 2 साल बियाह के हाँ, भेलै। ई टुनकी मौगी वाला के बजर पक्का खसुआ के नहीं घर तर। चाही, पक्का चाही के ना तर, घर। हम नहीं रहब एहि घर में, हम नहीं रहब माटि वाला हमर घर में। माय बाप जे हमरा छै दुख चाही सुख में पक्का के घर। जिंदगी कटलक। अरे तोहर माय बाप दुख सुख में जिंदगी कटलक कि हमहूँ काटि हाँ, लेब? तोरो, हम तोरो। नहीं हमर काटबो। परंपरा छै गे मौगी, हमर हम नहीं- परंपरा तोहर छै। परंपरा एना ही रहतौ। हाँ, हमरा रहऽ लेल कोनो परंपरा नहि, तोहर ठीक छै बाप ना? जे छौ, तोहर बाप, टुनकी बानी तोहर तऽ- बाप आ, टुनकी चचा जे वाला आयल, बाप और तोहर चचा जे आयल रहो हमरा से जे देख, तहन देखलको ने फूस वाला अरे घर छै कि टुनकी पक्का वाला, वाला घर छै हमर गे? बाप आ हमर पित्ती तोरा हाँ। बज्जर गिरा देलकौ। तोरा बज्जर- माटिक घर पर हाँ, बज्जर गिरा गिर देलक। पड़तौ। तोरा माय के देह पर गिर हमर बज्जर पूरा गिर शरीर पड़तौ। खा तोरा गेल बाप गे। के देह पर खा बज्जर गिर गेल। पड़तौ, टुनकी हमर वाला जिंदगी खराब तन। कऽ देलक। टुनकी और वाला हमर अगुआ जिंदगी के- बर्बाद कऽ अगुआ देलक। के तऽ बज्जर खसतै। ओकर जे छै ने की हो कहियै, रौ, गारि बियाह होनी नहि मुँह होइ से छलौ, निकलैया। कारी चुपका लाज- टिक्का लागितौ, तऽ तें दुआरे अगुआ टिक्का के लागितौ, टिक्का टुनकी लगेबै। वाला तन तोरा बज्जर कथी लगतौ खसुआ गे रे मौगी? तन। हमरा तऽ जेहने टिक्का लगतै, माय तोरा तेहने कथी? बाप हम नहि रहितियौ। बज्जर खसुआ रे तन, टुनकी वाला तन। मौगी। तोरा हाथ बीमारी अच्छा, एकटा धरा बात देबो, बता ठीक तऽ। छै ने? तू तू बता डंडा तऽ। लग हमरा तू डंडा देखा रहल छौ। तू यदि नीक रहितै, कथी के नीक रहितौ रे? कथी तू के यदि नीक नीक रहितौ? रहितै तऽ तू आराम से हमरा से बात करितै और हमरा बहुत कहितै। आराम से कहलियौ, बता बहुत तऽ, दिन से कहलियौ। झोरा लऽ लेला, झोरा में पुरुकिया बनेने छै कि की बनेने छै गे? अरे किछु बनेने छी हम अपना माय ला बनेने छी तू नहीं देख सकै छौ। चल ठीक ला हमर झोरा वो त बाद में देखो। टुनकी बाने तू हमरा से बात करते आ तोरा से की बात करब तू त एक रंग मौगी मेहरा छ भरि दिन खाली ओइ मौगी लंग घुसियाल फिरे छ तोरा से बात क हमरा की हैत? तू छोड़ दै छ त मौगी पास में जाइ छियै। खेत देखै ले ई जौन सब नै एलै हन की कहै छै आ हम होया गेल छलियै रौदा में बिन मतलब के चलि गेली घूर की वाला बाजार खा सुनकर नहीं चलल है। देखियो देखियो की देखियो चाची की देखियो ई मौगी हमर पक्का वाला घर में रहते पक्का वाला घर एकरा चाही छले घर ते पक्का वाला के पास बियाह करते कर मां बाप। एक बात कहो आइ काल केना शांत रहिए चाची अहीं बताबी केना शांत रहिए? शांत जे नहीं रहबै त ई एतेक जे बाज के कोनो फायदा हाथी बकरी चरवाही जका एगो लाठी ल लेलहुँ। हां बकरी चरवाहिए छलियै हम पढ़ लिख के हम वएह काम कर रहल छी। बाजार जा हेलो झगड़ा करे हमर कनिया हमरा जे छै छोड़ के जा रहल छलै नैहर आ कहै छै कि पक्का वाला घर में रहबै। बताओ त हमर my बाप जे छै फूस वाला घर में रहले एकरा पक्का वाला 2 साल में चाही। सुनू शांत एतेक नै आमे बुझलियै जे कहि रहल छी बात सुनू कहै छी पक्का वाला घर कहैया त ई त नीक बात कहै छै ना से पहिले आइ काल में के रहै छै माटि वाला घर? अहूँ कहि देलियै अहूँ कहि देलियै अहाँ के त पुतौ त अहाँ के त बस बांस के नहीं का बादल करू से कायदा छी होया की जेना अहाँ के घर वाली अहाँ my के बांस पिन्हे नै एते नै त सबके बुझै छियै केना छै ने केना छै अगुआ के बजर खसतै ओकरा मुंह में जाके हक देतै हमर my बाप। अगुआ के बजर खसतै त जे करे लग तकरा कहियो ग ना हम करे ने चीज हमरा कहै छी। अहाँ के के लागै अहाँ जखन जे कहलियै अहाँ जखन खराब कहली हन से पहिले कहू ना लड़ै जाइ छियै बैस क ककरा ने शौक होइ छै सबके सब कहै छै पक्का वाला घर में रही लेकिन सब चीज के समाधान घर में होइ छै। जेहने हमर घर नीक छलै तेहने हमर घर जे छै तार के बेकार भ गेल तेहने हमर घर बेकार भ गेल। देखियौ कुमारे हम की देखियै तू देखी ना कुमारे रहती से कहू ना पहिले नहीं करती नहीं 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 हम कुमारे रहती अहाँ बेटा के जे छै 10-10 से बियाह भ जायत सैह ने हमरा बेटा हमर पुतौ कहां एना देखै छियै ई जोजोरा ल ले है बोरा ल ले है से पहिले कहू ना अहाँ हमर पुतौ नहि ने करै या नहि करै छी से अखन हमर एन के पकड़ लेलियै तै द्वारा हमर कनिया बेकार भ गेलै। अहाँ के कनिया अहाँ के घर में जे छै दंसा केने रहै दंसा सुन सुन हमर पुतौ हमर पंचायती लेल बजेने रही काला से पंचायती लेल बजेने रही हाथ त लोक हवे करत छोड़ दुनू मिल के जे लो अपन घर के देखियो ग ठीक छै ना केना अपना बर्तन धोइया ठीक छै ना बर्तन धोइया ससुर रोटी बनबै करै छै ठीक छै ना दोसर के नहीं आब बेकार निकलै तू इहा चाहै छै गे तू इहा चाहै छै तू की बात घर वाली तोरे द्वारे भ रहल छै अहाँ बताबू त कान काटे करे बजर खसुआ कोन चाची अहाँ करे बजर खसुआ से बियाह भेल से नै कहै कहू ना पहिले अहाँ बताबू अहाँ चाची अब नॉर्मल खसुआ नै त नॉर्मल नै बजै छै चाची हमरा अहाँ ने तखन अहाँ हमरा की करब से बताबू। आब कथी चाची चाची करै छी अभी तक त तखन जे कहली हन जे घर बना दियो त उल्टे लड़े ला छुटलियन अरे से घर वाली लड़े घर वाली के कहलियै चुप ना गा चुप ना कथी कहलियै इंसाफ वाला बात कहलियै इंसाफ वाला बात के कहिया अहाँ दिसन कहले त ओकरा सुन गेलै ओकरा सुन गेलै तहां सुन गेलै किया खाइ छी चाल खाइ छी से किया चुप ना हम बात करै छी अहाँ के खरदाल छी अपन से बर्तन धोइ छन अपन से बर्तन बनबै छन अहाँ के से होया अहाँ के से नमक चुटरा या त मार देबै बर्तन धोबै अपने घर में घर बना दे बुझै छी हमरा कहै छै जे रूस के लड़खड़ी अपना काचे बड़ी बताओ चाची हमर बता चाची चाची करै छी अहाँ के बात के सुनत से कहू ना पहिले हां चलू एतऽ सब चलू अपन करै चुप रहो करै चलबे चुप रहलियै ना जे जना अहाँ चलन छी के छिया सूप छी तहिना बुझै छियै दूसरा दूसरा त देखै छियै गांव घिना गेल पंचायती लेल बजेने रही हम किया टोन मारलौ हम जाइ छी तू काम के कर दे पंचायती बन पैसे भीगा तू हम छी किया पंच पैसा पंचायती बना के दीदगर मौगी दीदगर करै छै दीदगर कनिया के ससुर लोग कनिया फुदना my के ठीक हेतै बताओ चाची फुदना my के ठीक हेतै जे हमर कनिया चाची करै छी कहियो कना फुदना my के टिक्का लागतौ ना तखन एहन कनिया हमरा के कहै छी फुदना my के कहियो जाओ जरू मारू कटू कुछो।